दाइ गे पार्वती। हाँ। ले ई रख तऽ दिया गे ओने भरा, हम ओकरा पंचेरा वाली के, मधुपट्टी वाली के, बजरा वाली के बोलेने आबै छी, बुझली ने? ताले धर ओहि पर। चल हौ, मेजबान आयल छलै लै लेने छोड़ी के विदाई छियै। साहब तुरन्ते एलै, तुरन्ते चलि जाइ छै। छौड़ी तऽ आयल छलै रुसि कऽ। ओहि दिना एलै मेजबान तऽ विदाई करबै लए, तऽ कहलियै से छोड़ि दह, बिहानके विदाई करि देबह। तऽ आइ आयल छै फेर, तऽ विदाई तऽ करऽ पड़तै। क्या भाइ छ मेजबान? मेजबान छै तीन भाइ, जेठका छी। दाइ गे पार्वती, पार्वती गे, कोन चीज के बाहर निकल तऽ ओहि घरमे पटिया छै लऽ के एतऽ बैठतै काकी और के। अरे तुरन्ते एलै आ तुरन्ते विदा करि देबै? आ नहि बुझै छ, घरमे कनि झगड़ा झाँटी भेल छलै ने, तऽ छौड़ी रुसि कऽ चलि गेल छलै। आब ने एतै बैठै लए तऽ कहै छियऽ, ओछा दे पटिया। जब बखने उल्टी भेलै, किछो नहि बुझै छै। ले बैठ, ओने ओरिया दे। बुझलक नहि, कनिक घरमे झगड़ा झाँटी भऽ गेल छलै ने, तऽ छौड़ी चलि गेल छलै पिताके। तऽ मेजमान आयल छलै लै लए, तऽ मेजमान आयल छलै तऽ कहलियै कि आइ छोड़ि दहक से बिहान भिने विदागरी करि देबऽ कहिके। तऽ फेर एलै मेजमान, तऽ आइ विदाइ करि दै छियै। हँ, करि दहक, ओहिना होइ छै। अपन घर परिवारमे सबके लड़ाइ होइ छै की? होइ छै। हँ, तऽ वएह समझा बुझा के कहलियै छौड़ीके से जो अपना घर। अरियाते पड़तै कि बेटीके के राखि सकै छै? हँ, तऽ वएह बात कहलियै जे दियाके केहनो छियै तऽ घर छियै ने। आब लड़ाइ झगड़ा तऽ सबके घरमे होइ छै। तऽ रह, हम ओरियाइ छियै। जा। ले गै नुआ, एना कर ने गै, तू तऽ किछो नहि बुझै छही अखनी तक। रह, तब बहि देबै बुझली ने? सबके झाड़िके नहि दै छी, बुझली ने? रह, हम बान्हि दै छियौ। फेर पेड़ामे जाइत जाइत गै कतहु खसा नहि लीहे, नीकसँ अथी करिहे, बुझली? ले एगो कता खोस, एना कऽ ले एकरा खोस। गोसाइके गोर लागि लेतियै। ले दुनू माय दिन कान के रहबी, सब कोई के तहिना होइ छै। ले चल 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 या चल, सब कोई एहिना होइ छै। ले बाहर हो ने, दुनिया के सब के बेटी जाइ छै कि। ले चल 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 चल, नहीं काने दिया, नहीं काने। ले चल चल, ले भेलै भेलै भेलै, भए गेलै। ले बाहर हो यार, चल। ले तऽ महतारी बेटी गला लागिते रहतै? ढिलो भलो, चल। ले भेलै भेलै, चल। नहि खा, नहि खा, नहि खा। सब कोइ जाइ छै की सोचला मिल व्यवहार के रहिए। जाओ, नीक से रहिए, जा, खूब खुश रहिए, जा। ले नीक से दो। मम्मी गे। ले दो दिया, नीक से दिया, नहि लड़ाइ झगड़ा करिए दो। अरिया दे। मेजबान, मेजबान, ले आबऽ, चल। ले आबऽ साइकिल। तऽ गाय घरमे छ साइकिल, तोहर वाला साइकिल बौआ लए गेल छ। ई साइकिल घरके साइकिल छै, तऽ ताले इएह लऽ के जा। हेतै मम्मी, जे हेतै, हम एबै ने कहियो तऽ बदलि लेबै तऽ साइकिल। ले चल। साइकिल इएह छै, ले। नहि करियौ धिया पुता लोक छै, बुझा समझा कऽ राखियौ, लड़ाइ झगड़ा नहि करियौ। आब ओ नहि बुझै छै तऽ तू नहि मारऽ लगियौ ओकरा, कथी नीक से राखियौ। बुझै छै आ तू मारऽ लगै छह। ले हमरा के। से मेजमान समझेतै ने, मेजमान समझेतै जे हँ धियापुता लोक छै, कहलक राखबै से मेजमान जानतै ने। ले ले दिया के ले, ई बैग ले, पानि पी ले, पानि पी ले। दिया गे, जो नीक से जाइए, नीक से रहिए, बुझली ने? ई और मांगै छौ खाइ लए, ननैद मांगै छौ खाइ लए तऽ दिहे। हमरो आरके जान, तोरो आरके जान छौ घर। ले तऽ चल, चलि जाइ छी। सुनै छियै यै? यै। हाँ। घरे में घुसियाल रहब तऽ कते कपड़ा मोन पिन्हाइ रहैए छलियै घरमे। तऽ एगो बात कहब? कथी? सूर्या काका के पुतोहु नहि है? हाँ। सुनै छलै भाइ के नैहरा चलि गेल छलै आ ओ अनिल बुआ नहि हब से आनहुना गेल छलै तऽ अइलै। सब प्राणी मिल कऽ मारलकै तब भऽ गेलै मौगी। केला ओना बजै छियै? अनिल बुआ सुन के सूर्या काका सुन कोनो हम नहि चिन्है छियै, कते निमन आदमी ही तऽ मारलक की कहाँ दुना। तोरा और जे छै ने एक जन्म जन्म पर तऽ ओकरा आरके चिन्है लए हम एहिठिना पहिने छियै कि तू छी एहिठिना पहिने? अहाँ छियै एहिठिना पहिने ने, लेकिन अहाँ से बेसी आदमीके हम चिन्है छी, बुझलियै? तऽ खूब चिन्है छी। आ कहू, कथी कथी लिअ पड़तै? तेल लऽ लेब, बुझलियै? लबका प्याजके कचरी बना कऽ खेबै आ कथी कहै सुखलका मिरचाइयो लऽ लेब आ तरकारी लऽ लेब। हेतै। आ सुनू ने। कथी? हमरा से ओहि दिना सूर्या बुढ़वा लड़ाइ केलकै, बुझलियै की? हाँ। आ हम जे छै अनिलवा के ससुरारि में जाके ओकरा सास के पूरा और झगड़ा लगा देने छै, आगि बारि देने छै, तेहन के झगड़ा लगेने छी से। दूर जाउ, कोनो करम के अहाँ नहि छी। आइ अहाँ अपन छिछा छोड़बै कि नहि छोड़बै से कहू तऽ? की भेलै से? लोक के घर में झगड़ा होय है तऽ घर फोड़ऽ जाइ है, आदमी के समझावे बुझावे जाइ है। अरे तू नहि बुझबही। अहाँ के इहे छिछा हबो नहि घरे घरे आगि लागबो के, ओहि खातिर टोल में केकरो से मिलान नहीं हमरा, केकरो से नहीं। हमरा नहीं है ककरो से मिलान करे के जरूरी, हम अपना कमा के खाइ छी। अकेले अहाँ के रात लग जात आय टोल पड़ोस में केकरा से केकरा काम लगी के? आ काम लगे छै तऽ एक घर छोड़ के दोसर टोल में दोसर आदमी से हम करेबै, लेकिन ए चंडलवा सबके हम बाप के बियाह देखा के रहबै। लेकिन अपन चाल नहीं सुधारबै। अपन चुपचाप काम कर, बुझली? हमरा पाछड़ी नहीं लाग, जे कोई ने करी छै कमाल से कर दे रामलाल। जाओ, जिंदगी भर अहाँके एगो डायलॉग काम दऽ देत। केहन छिछा के जाने गेली घरे घरे आगि लगो। आइ तक तऽ सुनै छलै मौगी सुन केहन छिछा रही के, केहन मर्दाबा है से। ई जे जाके ओकरा ससुरारिमे झगड़ा लगा देलकै आ कहूँ फेर ने सुर जाके चला हमरा घरमे झगड़ा करऽ के लागी। हे भगवान, एहि मर्दाबा खातिर हम कते को जरे झगड़ा करू, कते जरे झगड़ा करू, कहिया बुद्धि होती कि जाने गेलियै। अये सुनै छियै नि ये, बकरी सबके पता हटा के एकरा जे छै से ठोक देबै आ बकरी के खोखी है जे एकटा बकरी के मरीच बुक के या करू तेल एकरा नाक में पिया देबै ये। हाँ ये बाप के जोड़े ने आ बेटा के दरभंगा तक के लगा। जुड़े नहीं छै तऽ तोरे इतना भीख मांगे ला आबै छौ? ककरो मांग के पिहने हबी, कतऽ से ई एहन कपड़ा तू लाबला रे? अहिना नजर पाग लगतौ तोरा। अपना बेटा सबके तऽ कलर मच्छर जकाँ करने छी। ए अपना एक जे आठ जाम खातिर भीख मांगने पुरे छी लोग से, आ लोग का कपड़ा तपड़ा पिन्ने देखै छी तऽ आँखि जरे छै, अहिना जरि के मरि जेबौ। अरे तू ककरो ठकि के लाबने हेबे आ की ककरो चोरा के लाबने हेबे? तहु जो ने ठेकानी के ना। ए छौरा, तोहरा लगा रहतू तऽ देखतू ने रे, आइ देखलियौ तोरा तऽ कतऽ से लाबली? आइ एक साल से यह भेज देखे जे पिन्ना है यह गमछी। हाँ पिन्हबै ना, हमरो के गिरहतवा छी, किसान छी, तऽ हमरो के पिन्हब ना। से हम तऽ तोहर लगले लेखा नहि रहतौ। छै एहन ढाली से काल्हि खेमा नहि हैत तऽ ककरो ओकरो से मांगि के पिन्ह लेलू, नहि भेल तऽ ककरो चोराइए के पिन्ह लेलू, से तोहर लेखा नहि छै हमरो के। तऽ तू जाही ने चोरबै लए, कैपेसिटी छौ, हे ने चोरा? उएह नहि काम करै छी, हमरो के नहि याद नहि छै इज्जत रे, जा हमर साके नहि घर। खूब इज्जत वाला छी। 3 लाख टका देने रहो समधियार में, 2 लाख टका बाकी रहो तऽ केहन 1 लाख टका खातिर बरियाती बेसी नहि बाजै, ओ हमर घर के मामला छी। सुपत बात कहै छै, केहन आगि लगै छौ देह में? आगि नहि लागै तो जा से बात भी ने बात घुमा घुमा के। नीके कहै छियौ। के कहै छियौ? अखनी कहाँ भेलौ? ए हमरा बेसी नहि नहि बात तो हमरा तामस तीर नहि चढ़ाय छोड़ा। तऽ की करबी तामस चढ़ै छौ? कृपा हे हम तो तोहर मारबो तहिना धापल से बुझ जाय। तोहर कर्जा खेने के मारबी? तऽ नहि पड़बी तऽ कर्जा हमरा खेने तोय खेबी? हमरा के तामस चढ़ै छी? भागै छी मारते कहाँ देना? चल लग जो आबैये जा कऽ अथी कर। डगर डगर जाइ छियै तऽ तोरा एहिमे की लेने? ला ला के तू दे रे ई जखन मन तखन उलहन तऽ छोड़ा जा हमर साह कहि जो। बाप से पूछी ने, कथी कहली? ई? बाप के पूछी। तू जे एहन काम घटिया काम करे छै, तोरा मन में कनिको विचार ह कि नहीं ह? और कथी घटिया करे छै? तू हमर ससुराल में जाके तू कथी कथी कहने छ? तोरा ससुराल में? हां? तोरा ससुराल कोना छो? आइ त पाइनो हरबै ले हम नै गेल छियो। ए अरे तोरा सार, ई बेवकूफ दुनिया जाय गेल कहि के ने के ने ई बहुत के ने। ए तो किया किया उल्टे तू ओकरा कहै छ? हैं? उल्टे सुनै छी रे। हम ढुकलिए त तू नहीं निकले छला। कता निकले छलिए? आबै छला तुम्हारे घर सुन। आँख में आलू के चश्मा लगा ले। तोरा आँख में खीरा के चश्मा लगा ले। बेसी है। बेसी नहीं बाज। हम आँख नहीं आए देखा जाय चलिए। ई टीवी फीजी देखबै छी अपने ह। कलर जोगा करने छी देखै छी ने। तोरा से निके है, मेहनत के पैसा के है। जवान छाड़ा या कलर मच्छर जोगा करने छी। तू जे लोग के घर में झगड़ा लगे नहीं फिर ससुराल रोड में तोरा कनिको विचार नाम के चीज हो कि नहीं हो? ककरो घर में ना हम झगड़ा लगबै छी। हम तू जे हमर ससुराल में हम गाजा ताजा पिए छियै, तोरा कहै छै ससुराल में जा कहला तू। के कहल को गाजा पिए तू छै? कहला तू। हां चलो हाथ ए हाथ लगा, लगा। उल्टे। हाथ नहीं लगा। कथी हाथ नहीं लगा? हाथ नहीं औड़ी लगा। नीचा कर औड़ी काट लेबै हाथ हे करी से नहीं बुझले। लगा। तो बात ठीके कहै छौ तू। कथी ठीके कहै? तू देखने छी? ए हम देखने जो हम देखने छी? कथी कथी कहै? देखने तू रे? कखनी देखने तू रे? कखनी देखने तू रे? ए ए कर दे बाबू, गर्दन के मल जाई तेर काम कर दिए बुझले। बुझले कहै छी गर्दन के मल तो छोड़ा देबो। हाथ नहीं लगा। कथी भेल बुआ? केना झगड़ा करै छी? था कथी कहने हमर ससुराल में जा कथी कहने कि तोर गाजा पिए है, भांग पिए है, तोर बेटी के खाइ ला नहीं दो, तोर बेटी के दुख तकलीफ ती तेल करे पूछो तोरा। चुगला छी नहीं छी? हां चुगला चुगल पानी के घुरै छै सब। ओ खानदान छै। ए न बेसी नहीं बोले और आप पीत में चला छोरा। हे हमरो ने पीत चढ़ा। इतिहान एहन काम करे कहो त लोक लोक के घर बसबे है, लोक के घर उजारले ले जाए। दिमाग के साफ एकरा हबे नहीं के। अब कर ने झगड़ा कहै छै ने नहीं करू के तोड़ देबे एकरा के केस ने कर लिए ना दोनों बाबू का हम तोरा में केस में कुछो न लगतो, उल्टे तोरा में केस चल जतो अखनी। बाप से भेंट करवा देबो। तोरा बाप से भेंट करवा देबो। चिन्हने नै छी तू रामलाल का। तू हमरो ने चिन्हने छी। बुआ है अहीं चुप। त की करबी? तू की की करबी? ए की करबी? ए तू कथी कर लेबी? हां बुआ है अस्थिर हो ना। बौआ ये दैया एकरा बौआ ने कह। तू कथी कर झगड़ा दुश्मन का दुश्मन। आज हम ना झगड़ा कर लेबे कर आइ दुश्मन तोरा का बाप है। अगर बाप छै तहना बेटा। ए तहना बेटा उल्टे चुगला पानी करते ई दुनिया का झूठ फूस पूरा लगे गप लगे न करते ई कतौ जा लगे छी डिठियाबत रहे छै बुढ़बा। तू देखे में बड़ चिकन तोरा तो डिठियाबत रहे जो। तोरा से नीक छी। ए त हमरा से कहियो निकले छी तू। लगे छी है कैला अपने में अपने झगड़ा करती से कहो झगड़ा कर ओकरा समझावे उहन काम करता है से कोन पहिले कहू समाज में है जे कल के बाप है हम माफी मांगे छी। फेर फटा के नाम ले छी। जाहि मानते फटा पानी के घुरतो ढलबें के नहीं दे हे चुप जाओ अपन काम करू जाओ जाओ अपने जसले जेबे नहीं जेबे तोरा अपना अपना मन से जेबे। ए फिर हमर लग बेसी बकबक न करे। गोटे दिना मुड़ी दुनु बाबू तोरा मुड़ी रे का भर सिर ना तोर के छोड़ा देबो। पुलिस के डंडा ने करी रामलाल नाम के हमर ए बाप रे बाप बात तो छोड़ा खुन देखुन तो भीड़ बना ओरे चूर बिया देबो। बुआ चुप ना बाबू अस्थिर हो त ना कैला हमरा बजे से कहू त हमरा कने कामे करे छै तहन त करबै नहीं। ई सब ई सब नहीं बुझै कि अगर छिछे ओहन है कि अब कथि करतै। एकटा बात कहू त मान ले ककरो और छर छिमे की छियै, पड़ोसिया छियै अपना आरके, अपना आरके कुछो होइ छै तऽ झूठ फूस जाके कतहु बजनाइ उचित गप अहाँके बुझाइए? ये बौआ, हम बुझै छी ओ चीज बढ़िआँ नहि है। झगड़ा भेल छै तऽ जाके समझैते बुझैते ओ अलग बात है के आ ओकर आदते है, एगो घर के रहत तब ने सब घर में ओ आगि लगबैत फिरे। हम अपने परेशान छी ओकरा से। कथी कहै छी कहू तऽ? एकर चाल माल तऽ हमरा इसका आबि के एकर ताली माल एकर भेषे भूसा देखै छी आ छने में छन रंग के एकर भेषभूषा ल देखै छोड़ि छी। दऽ, ल। कतऽ से ई लाबै छै, की करै छै? तऽ छोड़ि या ई से ओकर गप ओकरा लगा से ओकर से फायदा लैए कि ओकर लगा एकर करैए, ओकर से ई करै ओकर छै, कहू की एहन करै कर दो छै? ओकर जिंदगी ले, छोड़, चल अब अपन काम मारि कर पीट चल। करला से कथी होतै बाबू कहू तऽ? मारि देबै तऽ ठीक ता भऽ आबैत रहै जेतै? छै तऽ ए आदमी मार- करैत रहै कोइ छै, कोनो तामस सीन वाला देखाबैत होतै, रहै छै मारने छोरा। कहू तऽ ता तामस नहि उठतै बूढ़ पुरान आदमी के, ए भौजी, ओहिना करैत ओ रहै छै। जबरदस्ती ओना करैत रहै छै, ककरो जाइ है अथी के नहि उचित बात बुझाइ अहाँके? अपन सुर सार के चलि जाउ ने तऽ एना के ताकत जेतै, एना के जेतै, लोक के तामस चढ़ा जेतै। बाबू हे, ई नहि खिसियाओ, बुझलक कि नहि? साँझ मे एतै नहि तऽ एकरा हम निमन जकाँ हेतै समझा हेतै देबै। हेतै, ले चल तू, ले चल, जा चल। तऽ ले। तू जो जाओ जाओ। साइकिल राख। ले रे। की करबै, आबै छै तऽ चुपचाप बैठल रहै छियै। छोरा आबै छै तऽ इसका देहे हाथ चमकाइत आबै छै तऽ तामस कम नहि चढ़तै? तऽ तेना करैत रहै छै। तऽ आब तामस चढ़ैएवला भात ओकर ढङ्गसँ करैत रहै छै।